एहि बेर अगर नहि भेल ई बुझियौ अगर भागे खराब छै, ओकर बियाहे करै लए छोड़ि दियौ। साढ़ू हे। की लेकिन करबै? यहाँ बड कष्ट उठेलियै। उठेलियै ने। बड जते उठाना छै ओकर दो। अच्छा चलू देखै छियै की होइए नसीब। अगर एबरी बिगड़ल ओकर नसीब तऽ ओकरा छोड़े दियौ। यौ हम तऽ एरिया लगेने छियै ने। हाँ। जेठना अखनी जा रहल छी ने हम हाँ। यहाँ पूरा एरिया हम उठेलियै तऽ कहलकै ओहि घरमे नहि गेल रहै तू लड़की देखे। लड़की देखबी ने तऽ तोरा एको पैसा ओहिमे कोनो कमी नजर नहि एतौ। जेहन ताकै छी जेहन तोहर मनमे छौ ठाके ठाक तोहर मन पसन्दके लड़की ओतै छै। अच्छा एकटा विचार कए लिअ, ओहिठाम जे जेबै तऽ पुछबै अहाँ कि हम पूछब? सुनू अनक घुसकू कनि, कहैके मतलब ओहिठिना जेबै लड़की देखबै। हाँ। पर पसन्द भए जेतै। हाँ। तब ओकरा सिस्टमसँ पूछऽ पड़तै। इहो पुछबै हमहूँ पुछबै, हमरे टा भाय नहि ने छै, इहो के भैयारी हाँ, भेलै छियै, छियै की? साढ़ू होइ छै एकटा भैयारी। हाँ। यहाँ ताहिमे हमर हाँ। जेठ साढ़ू छी। हाँ। तऽ हमरा कुछ मान सम्मान अपनो से ज्यादा यहाँ के छै। ओकरा सब चीज पूछि कऽ जब सब सेटिंग मे आबि जेतै आदर विवाह करबै, नहि लेबै बेसी। हेतै। सिम्पले मे हेतै, करबै। हेतै। कते हम उथवा आइत रहबै। हाँ। राज घुमैत घुमैत देखियौ 2 साल से सब दू साल राज से- का ढोंस भए गेल। भेलै ने। ताते। अहाँ संगे हमहूँ की देखते करबै छी। हम ककरा लए कऽ जेबै? अच्छा चलू। चलू जे हेतै, लेकिन हे खानदान कहलकै बड्ड सुन्दर छै। अच्छा चलू ने देखै छियै ने से। कुछो खानदानी फेर खानदानी होइ छै। सारू पसन्द भए जेतै ने तब तऽ देखल जेतै, नहि लेबै पैसा ओहिठिना कौड़ी। से बात कहानी चेंज भए जेतै। हेतै, चलू ने देख लियौ। हे ऊंच घर। हाँ। ऊंच विचार। हाँ। सुंदर परिवार जेहन होना चाही, शिक्षित परिवार। एहिठिना यऽ ने कोनो चीजके कहलकै एरिया लगेने छियै, कहलकै जेहन राम खेलन जी अपने ताकै छियै ने तेहने कुटुम यहाँके भेट जायत। अच्छा। अच्छा देखियौ आवाज दै छी, टाइम से बनेने रहियै। बोलो बोलो। बुढ़बाके नाम कथी ने कहने रहै? ए टमाटर ला छी ने बाबा गो। हाँ बुआ हो, हम तो टोल पर चलि गेल रहियै। बाबा। हाँ हाँ देखलियै तहन दुआरि पर। हाँ हम हर टोल पर चलि गेलियै ना। कखनी तऽ मेजबान सब गेल छलै। पानि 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 लाबऽ, पानि लाबऽ। हाँ नमस्कार नमस्कार, गोर लगै छी। हाँ की आबऽ तोरा पानि लाबऽ, पानि जा तू ने हम देखियौ बैठल जा, पानि पानि चलि गेल लाबऽ। अरे बाप रे बाप, अरे आबैमे कोनो दिक्कत नहि ने भेलै? नहि कोनो दिक्कत नहि, बड़ी नीक रास्ता पेड़ा। आब नहि बुझै छी गामो घरमे बहुत बढ़िया आब धीरे धीरे विकास होइ लए जा रहल छै, नीके ढंग से होइ छै सब चीज। कनिया। हाँ बाबूजी। पानी लऽ कऽ आउ जखन जल्दी मेहमान के। हैया लथिन। चल तुम पैर धोथुन कंडा। धोथिन आई ने। आ हैया। कंडा सब चीज के व्यवस्था करना जल्दी से, व्यवस्था सब ठीक छै। हम आब तुरंत चाय बना दै छी। हाँ चाय। नहीं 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 नहीं, हे चाय ताय के भांज नहीं करू बाबा। हाँ। कहियो है चाय पिएगा हमरा आरके ओते हाइब्रिड नहीं है, पेट गुड़गुड़ा लगैया, गैस बनि जाइए। तऽ चाय नहीं पीथिन ने तऽ ज्यादा नहीं, दूगो का समोसा आ दूगो रसगुल्ला हाँ। दै छनि, बस दू दूए पीस का। नहीं नहीं नहीं, हे नाश्ता तास्ता के भांज नहीं करब। नाश्ता खाइए एक खेपी खाइ छी वएह तन मन रही। अच्छा। तऽ की तुरंत होल? खाना खा के एले छियै की नाश्ता? लड़की के देखबै। खाली लड़की के लड़की। देखियौ। अरे लड़की के देखै निमित्त आयल छै, लेकिन हम अपन दुआर के भेल यहाँ के मान सम्मान अहाँ सब में कमी अच्छा भेल। ठीक छै। कहलियै तऽ भए नहि गेलै। घबराथी नहि, हम लऽ के आबि रहल छियनि लड़की के। लऽ कऽ आबऽ नहि आबऽ बौआ के बच्चा के। हाँ बाबूजी, हे लऽ के एलियै। हाँ। प्रणाम। हाँ प्रणाम प्रणाम। ये हमर पोती। एक कता जाओ, एक कता, एक कता। ऐसा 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 आबऽ बेटा। देखथिन हिनका सबके जे चीज हिनका सबके पूछे के छनि ओ सबटा पूछथिन। चश्मा उतारि के हर राखू ने। लुरि बुद्धि से कुटि कुटि भरल छै और बेटी पूछथिन। से तऽ कहलकै हुने बिरुआ के कहै छै ने चिलो पात हे वाला गाछ हरियर रहै छै। हाँ। तहिना यहाँ के बेटी बुझियौ हरियर छै, गुणेटा भरल छै। हाँ तऽ पूछथिन। से ठीके छै, पूछै छै, पूछियौ सारू अपना से। अहें पुछियौ, पहिने अहाँ पुछियौ तऽ हम। अच्छा लिअ अपन बाबूजी के नाम कहियौ तऽ यहाँ। धर्मराज। धर्मराज। ये अपना घर के गोसाई के नाम ने कहलक। है एतै। नहीं धर्मराज भाइयों से। बेटा नहीं, है नहीं, बेटा है बेटा है। ठीके छै, हमरा घर वाला के वएह नाम आ छै। मम्मी के की नाम बा? दुखनी। आ यहाँ के की नाम छै? हमर घर छिलनी। घर छिलनी। ए ठीके छै। नहीं ओना तऽ ठीक ठीके छै, बोली भाषा हर चीज ठीक ठीके छै। जन्मले ने बड़ी शौक से हमरा कहली कि जे एकरा जन्म कुंडी क्या बना के क्लास नाम में राखबै। पढ़ल छ? ई बहुते पढ़ल छै। हमे ना 3 क्लास पढ़ल छै, 4 दा फेल भए गेल। ए, तऽ 3 क्लास बेसिए भेलै अपना बेसिए भेलै। अपना गाम में, हमरा गाम कोइ में नहि छै तऽ पढ़ल। कोइ नहि पढ़ल छै। अब 4 दा फेलो भए गेलियै। हाँ ठीके छै, तकर फेल के नहि कोनो बात रहै छै, पास के बात रहै छै। 3 क्लास में तीन दा फेल भेलिए। तीन दा कि चारि दा? ठीक छै तऽ चारि आगे दा, आउ। तब तऽ अरे ठीके छै। फेल हटि गेलै आ ओकरा भेल बढ़िआँ से पढ़ि के बढ़िआँ से पास हो। हाँ पूछथिन अब आगे जे ताबे फेल पूछे नहि हेतै ताबे खेल केना के हेतै? बात ओहो ने भए जाइ छै। सारू यौ, हँ। बर्तन तर्तन माजल होइ छै? घर घर खेती गृहस्थी के काम है ने क्या? ई सबटा लुरि बुरि सब भरल छै। अहाँ एखनो अहाँ कहबै तऽ जे काम कहबै सबटा कऽ के देब। एक रति बाल्टीन मोज के हमरा देखा दिअ तऽ केना के मोजै छी बाल्टीन। बाल्टी माजे के? हाँ। अरे तो हम तो छठ से कर लेबै। लिए तऽ क्या क्या? देखा दे दाइ, देखा दे, देखियौ। ना काम अरे सब चीज में अरे एकटा मोजि के छियै। ई बड मजा आबै छै। देखियौ कोनो जे छै से आ के हंसूत पसूत के जमा छै। हरबर हरबर आ ठीक छै, आ भागल भागल बा। नहि, चैंपियन छै ने कनि। आ। देखियौ। भऽ गेलै। हां। आ झाड़ुओ ताड़ुओ? हाँ। एक रति झाड़ू ताड़ू कोन हिसाब से मारै छै सेहो एक रति देखा दिअ पड़तै। झाड़ू? हां। ई जेना कहबै सबटा हमरा बेटी के सबटा ए एकटा आलू, एकटा आलू के 50 रंग के सब्जी बनबै छै। उठाओ सारू, उठाओ उठाओ उठाओ। भेल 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 सारू, घैटू घैटू। गाय। सारू भेल भेल। अरे बाप रे, घिनुनिया। सब सब झाड़ू कुटुम सबके लागै छलै रो ना, झाड़ू तो नीचा में मारती रह गे। की करतै? चप्पल उठबे लगलै, चप्पल उठबे लगलै। लागै छै झाड़ू, हैं? झाड़ू मारे ला हमर पति फर्स्ट छै। नहि, खोल झाड़ लगी एहन के झाड़ लग ने। हां। कहलियै। ई हाँ, देखै छियै। काट ले छलै ओहर लए के झाड़ू लए के मच्छर मारते। डांस जते रहै ने, कुकुर माछी सबको झाड़ हां। देबै। फर्स्ट छै हमर पति। कुटुम कहलियै ने हमरा बेटी के बड लुरि छै। नहि, लूर सब भरल छै, कोनो कमी छै? नहि। आब अथी भनसा भात ये करैया, हाँ। ओकर विभाग में कुछो कुछो पूछ। हाँ हाँ, एक एक आलू के 50 प्रकार के आ तरकारी। रौ, अहें कहबै उ चीज? पूछू। आहा, सारू। जे पूछे के छै सबटा पूछथिन। सारू, यहाँ अपना से पूछू। दाइ। 2 किलो चावल में कते पानी लगैया? से कहि दियौ। 2 किलो 2 में? किलो में। फट से ना कहिए दियौ। दाइ, बोल दो। 2 किलो चावल में ना एक गिलास पानि दै छै ने तऽ पुगि जाइ छै। बाप रे बाप। कहू तऽ। मन के अच्छा। बनि जाइ छै। हाँ। भात। से नहीं, एक नंबर जवाब। दोसर नंबर, दालि 1 किलो में कते नमक पड़ै छै? 1 किलो नमक, 1 किलो दालि में? हाँ, 1 किलो दालि में कते नमक पड़ै छै? दुई पोका। हाँ, फर्स्ट ओहिमे मेल खा लै छै। हाँ हाँ, मेल खा। करी ने सब। हम दालि बनाइ छियै ने तऽ खाय ले मन लागले रहतो। हे, 1 किलो मरचाइ से लोग सुरै- 1 किलो जीरा से छोंकि दै छियै तऽ ओ एकदम लागत केना जे हाथ सुरै चलते रहि सुरै जायत। खाइत रहै छी। हे, अथी नहि रहै छै ने, नहि नीक लागैत रहै छै ने खाय। अथी तरुआ और में कनि तेल घटि जाइ छै तऽ की करै छियै, पोटे सुरक के दए दै छियै। ए तऽ घी, घी, घियो के घी। काम नहि। हाँ, हमर बेटी घी के काम बा नहि एतेक पड़लै घी नीक के। लागत। कथी लए ओते महग का घी? बचबै के फिराक में ये कोठा ओहिना बनल छै, वएह घी से एक कोठा बनल छै। हाँ, घी अखनी 1000-1200 टका किलो भेटै छै। अरे बाप। हमरा बेसी सर्दी लागै छै ने, हम की करै छियै, एगो अथी टका डिब्बा राखले रहै छै, पोटा सुरैक सुरैक के ओहिमे राखले रहै छै आ लऽ के आबै छै ने लै ले, वएह दए। एक चम्मच ओहिमे के देल। हाँ, अवश्य। नहि, बढ़िया। हम लोग के खा खा के देखै छियै ने, मतलब करी तोड़ भेल छियै। लिअ तऽ है। हाँ। आब ठीक छै। हाँ, चल। आ, कुटुम कहलियनि जे हमर लड़की पसन्द भेलनि? हाँ। आँय? ओह, ठीक ठीके छै। आब जाउ, यहाँ के जाउ, काम जाउ। भए गेलै, जाउ जाउ। दाइ। नहि, टॉप कए देलक यहाँ के बेटी है ने, टॉप कए। हाँ, तऽ हमर पति बहुत कुटुम कहलियनि जे आब भेलनि लड़की पसन्द? हाँ, देखू, बात जे छै ने, कर कुटमैतमे कहै छै कोनो चीज सफा से बजिए। हमरा आरके तऽ जेना तेना ठीक ठीके छै। आब हमरो घर परिवारमे छै, अपनोमे सर सलाह करबै तब कोनो कहै छी। हाँ, तऽ ठीक छै। कहलियै जते व्यवस्था भेल रहन बा, पूरा पर ओहिसँ आगे प्यार नहि देत हमर बढ़बै। पति। हाँ। आ लक्ष्मी एकदम साफ से साफ। से तऽ मुँह मुँह करतै जखनिए पे यहाँ जाउ, भए गेलै, ठीक। ठीक छै, लेकिन बाद में नहि मुँह करबै। हेतै, सुन ने, हेतै, घरमे घर में विचार कऽ के कहिया के दिन ठेकार भेलै से हमरा जल्दी कऽ दऽ। से हम फोन आइ साँझमे कहि देब तऽ यहाँ। बुझते छथिन जे बेटी के बियाह में बिहार से बेसी लिअ तब बिल जाइ छियै। भारी रहै छै। सलाह से कए कऽ हमरा सब सबके इंतजाम जानकारी करबै। दए। अच्छा। कते लिअ, जाउ। लिअ। जाउ। जाति। दू पैसा फाइलो दिअ पड़तै ने। हेतै, हम साँझमे खबर करै छी, घरमे कनि घर बाहर बुझि कऽ। एहिके लेल अहाँ टेंशन नहि लाभ की दिए लिए पड़तै। हेतै हेतै, यहाँ आर कऽ एक सारो कट्ठा खेतो खरीद लिअ, हेतै तऽ हे। ठीक छै, नमस्कार। लिअ लिअ, नमस्कार नमस्कार। सारू यौ, केना लागल? जे कुछ कहियौ, लड़की हमरा देखै लए ठीक हाँ, छै। ठीक। कतऽ अहाँ सबके जाइ गेल रहियै? मैया आइठना गेलियो अथी सुपारी लाल छ टमाटर टमाटर हाँ हम तऽ बिसरा सुपारी लाल की टमाटर। कोना टमाटर लाल छै टमाटर हाँ, लाल। छै। हाँ हाँ वएह टमाटर ओकरे पोती के देखे ले गेल रहियै बड़ बढ़िया हमहूँ जाइत रहियै ओकरे ठिना अखनी खंती लाबै लए हमरे खंती जो न लए लिया आयल रहै। हमरो आरके तऽ गेल रहियै तऽ फल कहलियै- पसन्द भए गेलै ए देखलियै दुनू गोरा गेल रहियै बड़ तोहार हाँ। साढ़ू छियै हमर बड़का अच्छा लड़की पसन्द भेल हाँ, हाँ, लड़की नीक छै नीक छै तऽ ककरो नीके धिया पुता के कहब। दूसरे नहि मिलतै केना की कहियै हे एना सुनू ने अहाँ आरके धसा रहल यऽ मन तऽ गद गद छलै मैया बुझली ने देखलियो लड़की मन तऽ हमर गप सुनू ने पहिने ई लड़की भागि गेल रहे आँय भागि गेल रहे ताकि के जे लाबलकै घर तऽ दुइ बेर जाइत रहे ई लड़की फांसी लटकै लए बुझलियै भागि गेल रहा तेना के बच्चा के एकरा राखना छै झाँपि तोपि के लोगो के नहि कहै छै हमरा अपना मेजबान आयल कोइ रह के बैठल गाम के एकोटा नहि कोइ नहि एको आदमी रह बैठल कोई कतै ने कार पंछी ने ओठना ककरो जाना बुझे जे लड़का के कपार में सटतै ओहि लड़का के काल्हि हथकड़ी लगतै अरे बाप रे बाप बहुत पहुँचल लड़की छै गे मैया तब बहुत तऽ छिटकल लड़की भगवान छै। बनि के एली हमरा आर के समझा देली कहि देली जे सब गाम के बात सब कोई नहीं ने हम लोग तऽ कतऽ आन गाम करै छै गाम करै छै, पकड़ि तब के ने एलियो बुझतियै। ऐसे तऽ भलू हमरा पुछलियै तऽ अहू से बढ़िया टॉप लड़की हम छौ लड़की तोरा बारे देखा मे? देब अहाँके एकदम पढ़ल लिखल नहि अरबै वाला नहि चलबै वाला सब लुरि तऽ गे मैया एकटा गप कहै छियौ तोरा नहि मानिए बुरा है हमरा मोनमे आयल छै ताहि दुआरे कहै छियौ हम देखलियौ ने कनिए कह ने। रामलाल के माय छियै हाँ बौआ हम ओकरे तोरा हमहूँ तऽ हम वएह- देखैत रहै वएह छियौ। अनुमान करैत रहियै साढ़ू हम गे एकटा झूठ नहि कहियो बोलै नहि छियै हम तोरा देखना छलियौ तब कहलियौ अथी तोरो तऽ एकटा पोती छलौ सुनने छलियै रामलालो के एकटा बेटी छै से कहै। तोरा आरके लड़किए देखैके छौ ने हँ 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 ठीक छै हम लड़की देखा देबो तोरा आरके काल्हि ठीके तोरा आरके 10 बजे चलि जा हमरा दुआरि। तऽ एकटा कर ने नंबर अरे साढ़ू। फोन नंबर ला ले ला फोन लिअ तऽ पूरा फोन कए दिअ आबऽ लगे ला हम निकालि लै छी हमर नंबर दू सए हैया मेहे नब्बे पाछू। 290 98 0 47 सेव कए दे हे हमरा कोइ देख जेतै हम चलि जाइ छी हमर मोबाइल दए दे 290 हाँ हमर सेव मोबाइल कए दए दे लेलियै हम हे हम जाइ छी की हमरा फोन कए देब आ चलि आयब फोन कए देब हमरा जे आबै छै साँझेमे फोन कए अहू से बढ़िया लड़की खानदानी लड़की अहाँके खानदानी देखा देखा देब ले जो मैं साढ़ू लियो बचलियै बाप रे बाप बड़ी बुझियो तऽ कतऽ ने कतऽ फँसि गेल रहियै काम जे केला शंका तऽ हमरा यो बर्तन ये माजे लए धेलकै तऽ धए के एकदम जेना थ्रेसर की चलबै छै हम जे पुछलियै 2 किलो चाउर एक एक सेर एक एक गिलास पानि लागतै यौ ऐ 1 किलो दालि मे कहतै 2 पैकेट नून देख हँ? बचि गेलियै दिमाग नहि ओकर काम करै छै नहि करै छै। बाप रे कहै छै कि चलू चलू काल्हि जेबै दोसर देखल जेतै बाप रे भागू निकलू देख आँय हमर बेटी के घर देखिए आइले कते नीक बात सब पटि गेलै सेटलमेंट भऽ कऽ जाइ छलै एहि बुढ़िया चुगलैया की कहाँ कान में भरि रहल छै ई चकठवा छोड़वा घर में छै एक बेर सुनलकै एहि कुटुम्ब साथे जेते हेतै एना नहि हेतै रे कृष्णा एना कथी भेलो तऽ हल्ला तोरा तऽ नींदे लगै छौ खम्हारी दुनिया के जे छै झोकने रहै छौ की भेलो रे देखै छौ बुढ़िया नहि छै दसनी बुढ़िया चुगलैया लबरी की भेलै से फेर लगै छौ जेना कुटुम्ब के घर देखी के फेर भड़का रहल छै जल्दी जो आ देखिए ओकरा लऽ जा कऽ तू गाड़ी पर बैठा देती रहे तऽ तेना नहि ने हेतै रहे जब तक गाड़ी बैठा दिया गाड़ी खुलि जेतै तब तू वापस जल्दी जल्दी हमर मुँह तक चल जो नहि जल्दी रे देखिए केना का बियाह कए लै छै सेहो देख लेबै हम गे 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 बुढ़िया घुर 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 कथी छै रे ए, कथी बुढ़िया बुढ़िया कहै छै रे कते लड़ाई लगेली आइ कऽ ककरा लड़ाई लगेलियै रे रे ककरा लड़ाई लगेलियै ओ मेजबान के जाके भाड़ली कहली अथी रे। कथा उजारली हमर बहिन के देखी झूठ बात बजबही तसनी चमेटा तौल कर देबो भरि मुँह लहू कए देबो तोरा सना पता छै ने हमरा रे हँ अखन जे हमर पता ये सुनि जेतौ तऽ एहि कानके गुजी ओहि कानके दए जेतौ ए बेसी बुझै हमर दे दे छी। उनटेले उजारियो देली अरे हमर तोहर मेजबान घर देखिया रहो कि बड़ तुहार रहो हमरा कोन जरूरी हम अपन काम करे जेबै ने पेड़ा पेड़ा रे हँ? अगर जबन मेजबान के किछु कह न अभी हमर बहिन बारे ए में तब तो उंगरी बुझ के लियो नीचा ए कर उंगरी के नीचा कर नहीं तो उंगरी तोड़ देबो कर दका हमे तू कर दका तोड़ ए देबो टोल में कते बेटी बहिन का अथी कथा उजारली हे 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 चुगली लगा देखै छी लगा चमेटा देखै चुगली देखी देखी उनटे उनटे हे हे सनकै छी फेर हमरा पर हाथ अथी कलत आओ जाइ बाप छै से भेंट करा देबो जाइ छै अगर किछो भए तऽ बुझियो तब ठिकादारी लेने छौ कुछो भए जेतौ तऽ करो या नहि करो हमरा कोन मतलब छै रे पदना छौड़ा की नहि सब चीज उजारि दै छै लोगक कथा